जय जगदीश हरे। बुढ़िया के लकबा धर ले, बुढ़िया के लकबा धर ले, चैन से हम जियू। ओम जय जगदीश हरे। बुढ़िया बजर खसी जाए, हम सुखी शांति जिए। प्रभु हम सुखी शांति जिए। बुढ़िया के टांग टूट जाई, बुढ़िया के टांग टूट जाई, हम भरी थरिया खायब। ओम जय जगदीश पूजा ई करै छै हरे। गो? बुढ़िया के टुनकी फौती धरे, हमरा आत्मा के शांति मिले। स्वामी हमरा आत्मा के शांति मिले। घड़ी में बुढ़ घर से बुढ़िया जाई कहिया, हम सुखी शांति जिए। ओम जय जगदीश हरे। ए, बुढ़िया के की पढ़ै छी बुढ़िया बुढ़िया? कोन गाना गाबै छी? कोन गाना गाबै छी? हम पूजा करै छी। अहाँके कोन गाना सुनाइ देल? कहै छी बुढ़िया के बेमारी पकड़ो, बुढ़िया मरि जाए, हम भरि थारी खायब आ सुखी शांति से रहब। कान सफा कए लियौ। हम भगवान से मन्नत मांगै छी, अहाँके कुछो नहि कहली। चलू सट लागू। ओम जय जगदीश हरे। बुढ़िया साला कब मर जाई, हम भर थरिया खायब, हम भर थरिया खायब। हे भगवान, हम तऽ कुछो नहि बुझै छियै, बूढ़ आदमी धर ई हमरा दए कहै छै, एकरे बजर खसियो। हमरा दए कहै छै, हम कुछो नहि बुझै छियै। गोर लगै निकल छै हे के दिनकर बाबा। जाई। हमरा ओम सारा जय पड़ै छै, तू जगदीश साक्षी रहिया, हमर हरे। गवाही रहिया तू। पति जाइ छै काम, परमेश्वर बुढ़िया के कहै छै मरले मेरा शराब दै छै। अमर रहे सदा तू जिंदगी। साक्षी रहिया। पति देखै छ, हमरा दए पूजा परमेश्वर करै छै, दुआ मांगै छै, एकरे बज्जर खसि पड़ियो, इएह मरि जाइयो। गोर लगै छौ। मरि जेबही तू, तोरा तऽ की की हेतौ आब न पता चलतौ। हम तखनी भगवान से मन्नते मांगली, तोरा एहन बजर खसतो, एहन बजर खसतो कि तू सारा संपत्ति छोड़ के घर से बाहर जेबही। संपत्ति हमर नाम में रहते आ हमर पति पति परमेश्वर के नाम में रहते। ओम जय जगदीश हरे। पति परमेश्वर के लंबा आयो रहे, दोनों मिल के संपत्ति लिए जाए। अब बुढ़िया जब मर जाए, भोज हम कभी ना करे। ओम जय जगदीश हरे। प्रणाम तुलसी माता, प्रणाम तुलसी। कोना गेलियै यौ? अरे शर्ट आओर लऽ ने, लेट भए रहल छै, ऑफिस जेबै। शर्ट ओतऽ छै, एकटा शर्टो नहि लए सकै छियै। माइयो हर हर खटखट करै छै, बेटो तेहने छै। बड्ड अहाँ हल्ला करै छियै, बड़ा बुझलियै ने? छै, ओ तऽ लऽ लियौ ने। छै तऽ लऽ लिअ ने। कोनो काम करी तऽ एहने करै छै। हरदम अहाँ आबै छियै ने, बैठू। बैठू। हरदम अहाँ खिसियाले किया रहै छी? की भेलै? खिसियाल नहि रहै छी, बुढ़िया दै छै ने, कहीं कहीं करैत रहै छै हर हमेशा। की केलक बुढ़िया अहाँके? गेलियै भनसा करे लए, बुझलियै? घर अंगना सब चीज कए लेलियै, भनसा पर बैठलियै तऽ बुढ़िया की कहै छै जे तोरा जरूरत नहि छौ भनसा करे लए, हम अपने करबै। से कहै छलै? हँ, से बाजै छै। अच्छा, हम देखै छी बुढ़िया के। माय तऽ कुछो कहबे ने कर छै। अहाँ समझाउ ने कनि बुढ़िया के। हम समझाबै छी, अहाँ कथी लए खिसियाइ छियै? नहि खिसियाइ हैं? छियै, हमरा कखनो कखनो बड़ रिस उठैत रहैया। अहाँ तंग भए गेल छी हम एहि अहाँके घर। एना रिस उठैया? जी। देखियौ, माय छियै ने, माय तऽ माय होइ छै, कोना कऽ मिला कऽ चलऽ पड़तै ने। माय होइ छै तऽ औरो के माय छै, एहने चुनरी माय। अरे कनि 19-20 होइ छै, अहाँ अपना मायके काम नहि करै छलियै की? मायके जे कहै छल से अहाँ ओकर जिदसँ नहि चलै छलियै? चलैत रहै, तकर मतलब कि ई अहाँके माय जे यऽ ने, बड़ी चंडालनी यऽ। चंडालनी नहि छै, मिला कऽ चलू। हमरा ऑफिसके टाइम भए रहल छै, अहाँके कहानी नहि हम सुनब। जाउ, खाना नहि लिअ, जल्दी भए गेल, हम चलि देली, बहुत टाइम भऽ गेलै। जो जो खाना। माय से मांगो, मैं भनसा में बैठल जाओ ने, माय से मांग, हमरा कहै छी। माये से मांगबै? तब के देते तो। बाप रे बाप, अहाँ दुनू के कहिया मिलानी हेतै, हमरा थाह नहि लगै छै। चुपे चाप रहू। चुपे चाप रहू। चलू, देखै छियै कि की सब बनलै नहि बनलै। बूढ़ से लागल जमान धरि हमरा इएह दशा। पुतहुओ के लिए तऽ एतबे भोगऽ पड़ै छै हमरा। एहिसँ हमरा नहिए पुतहु रहितै सएह नीक छल। ई तऽ जहने हमरा अगर बियाह केना तहने नहि केलक। ऐसा हम अगर बियाह नहीं करतू सएह नीक छल। आब एकर खाना बनबऽ हमरा आओर कामे बढ़ि गेलै घरमे। आब एकरो खाना हमरे बनबऽ पड़ैए, सब चीज एकर टहल हमरा करबै। मन के छोड़ि छाड़ि कऽ हम भागि जाय, बुझली? ये कथी भनर भनर बाजै छियै बैठ कऽ चुल्ही लग? हमे खाना बनेबै, तू जाके बैठल सुतल रहै छ। कथी सुतल बैठल रहै छी? अहाँके कहली मैया भनसा करके नहि कर भनसे, हम अपने करबै तऽ करू ने अपने। जवानो मे बियाह दू का बूढ़ो मे बियाह दू, की हेतै पुतहु से आबि कऽ? अपने भोगै छी कि अपने करनी से कि हमर करनी से? हाय बड़ा हम की जाने गेलियै करै छी। जे हमरा बूढ़ो मे हाथ झरकाबऽ पड़तै, खाना बनबऽ सारा चीज पड़तै, करै छी तऽ बूढ़ो मे अंगना हाथ घर झरकाबऽ करऽ पड़ैया। पड़तै। हम तऽ जानबे ने केलियै। जानबे न केलियै। दे ने गे, जाइए ऑफिस, बेटा खाय ला दियौ ने करि कऽ। हम तऽ नहि करब आ नहि कुछो देब खाय ला। हम जाइ छियै ओ काका, फल्लाँ काका छै ने, कथी कहै छै, ढूढ़ना काका, ओकरे कने जाइ छियै खाय लेबै दालि भात तरकारी मांगि कऽ। नहि खाइ छियै घरके अन्न आ दाना हम, हमरा नहि हमहूँ नहि जरूरत। करबै, छोड़ि देबै। कुल्हा लए नहि एबै तऽ ओ हमर चूसा ला भुखले चलि जेतै, सब दिना भुखले रहि जेतै। भुखले नहि तऽ कथी धिपले रहतै, सटले दे देब। कहलियै हम भनसा अपने करबै तऽ करू ने अपने भनसा, हम किया करब? जान नहि छी ककरो करब। कम से कम 4 लाख गन नहि छै हमर बाप के, ओहिने फोकटे मे बैठ कऽ खेबै हम। ए तोरे टा गन न रहो, और के बाप गन न रहि। और से हमरा मतलब छै? आँय, और से मतलब छै कि एहि घर से हमरा मतलब छै? काल छोड़ दो कुल्हा ला तऽ पेटे बन भए जेतै, पेटे। ओहि घर मे नहि खेबै, पड़ोसिया काका छै ने, ओकरे केना मांगि के खेबै? परचट्टी हेबी, परचट्टी। अहीं के खानदान परचट्टी है, अहीं परचट्टी हेबै, हम परचट्टी किया रहब? बड़ी ढिठगर भए गेली तू, बड़ी ढिठगर। अहीं ढिठगर हेबै, अहीं छुछुंदरी ढिठगर नहीं है बुढ़िया ई। हमे कुल्हा ला करबै, भनसा करबै, रोटी बनेबै, भात रिनबै आ एक थारी जे तऽ करि कऽ खा लेतै। ई हमर मलकाइन। खायब ने तऽ कथी करब? ई हमर मलकाइन। कथी करबै तऽ? एकर जान छी हम पका पका के दी बेटो के, एकरो दिए। पकाओ नहि पकाओ हमरा मतलब नहि। जान नहि छै तऽ तोरा कथी ला लाबना छौ? सूरज धोइ कऽ पियै ला? तऽ सूरज धोइ के नहि पीबै तऽ कथी करबै? हैं, कथी तोरा करबै? अंगना मे हम नहि रहऽ देबौ, अंगना मे। अंगना मे नहि रहऽ दै छै हमरा। कहाँ के खबार नहि तऽ छोड़ देबै हमहूँ, चूल्हा लए नहि करबै। देखी तऽ आँच मिझा दै छी। मुझा नहि मुझा, हमरा कोन लेना देना हमर छै? बेटा खाना भेलै ये? पुछियो अपन माय से खाना बाप भेल रे। कि नहि भेल। एते किया खिसियाल छियै हमरा? कथी खिसियाल छियो? भनसा करिए करबै से करऽ न देलक। अखनी करै छै तऽ 10 टा भाषण सुनबै छै हमरा। किया ने करऽ देली माय? खाना जल्दी जल्दी बना लेते। कच्चा हम अपने करबै तऽ करो अपने, खाओ। चुपू ना, बड बजै छै। ई कतऽ आबै छै खाना बनबै लए? ई कहै छै हमरा खाना नहि बनबऽ देलकै, तू कहै छै। गौ बाप गौया के लगौनिया कहियो ने कहै छै कुल्हा लए। हमरा कहलकै की तरकारी बनाओ, रोटी बनाओ, भात बनाओ, चटनी बनाओ, हमरा से फुरा देलकै। अरे एकटा गप कह तऽ, नया नया पुतोह एलो, पड़ोसी और की कहतू? मिला के चलती से नहीं छै। सएह देखियौ ने। आ, चुपू ना। अरे, झूठे से कहलकै तोरा ई। अरे हमरा नहि करै छै कुल्हा लए, नहि करै छै। देखी तऽ। गरू लगै छै। देखी तऽ ऑफिस के टाइम भए गेल, आब ऑफिस जेबै हम आ कि भुखले रहबै ना? अरे एलियै कुल्हा लए, एकरा लड़ाइ उठा देलकै। हमरा फुरबै छै मलकन छै। ले तू दूनटा फरियाबैत ई रह। नहि करै छौ, बलो से तोरा कहै छौ झूठे। झूठे कहै छै हमर बुढ़िया। सएह बुझियौ ने, झूठ कहै झूठे छै, केना सत्य कहै छै से तऽ बुझै अहाँ छै चुपू ने। ने, हम कहिते छी तऽ अहाँ कते हल्ला करै छियै यौ? सएह माय के समझा दियौ। कहै छलै नहि हेतै खाना, पड़ोसिये अंगनामे मांगि कऽ खा लेबै, से कहै छलै। एहनो कौन कहतै? माय तू बड परचट्टी। ए माय, तू बड बजै छी तू। परचट्टी छौ ई। ए जीवन चिट्ठी। हमरा सामने मे तू एना बजै छी, कहत पड़ोस में की कहि देबी? अखनी देखै छियै हम कुछो बजै छियै कते नहि देखियौ केहन चुपचाप जा तब। सएह हमरा एलै कहै लए जल्दी जल्दी बढ़ो, जल्दी जल्दी, से कहै छलै। ए तू दुनू सास पुतोह झगड़ा करैत रह, बुझली ना? हमरा ऑफिस छूटल है, हम हमरा जाइ छी। कहतियै उठि जाउ माँ, हम अपने करबै तब ने। हमरा फुरबै छै, करै नहि छै। हम तोरा आरके पंचायती करल नहि एलियो। छोड़ि दियौ, बड़ बुझलियै, हर अपने सुन हम जाउ। जाइ छियै ड्यूटी, नाश्ता खाय लए बुझलियै ना? बोलल जाउ। नाश्ता खेबै नहि खेबै छोड़ि दियौ। एहिना हर हर खट खट करबी ने बेसी, एक दिन हम घरो छोड़ि के चलि जाइत रहबो। आइ भुखले जाइ छियै ने हम ऑफिस, ई गप मन राखने रहियै तू। चलू। बड़ तोरा गल नीक अथी से करै जा, छी। बुझलियै? जे जे कहै छै ओ चूसा लाल के गो से से कहै छै, से बहुत से से पतियाइ छै। देखी गौ कहाँ केना के गेलै छौड़ा के कहै जे हमरा कुलाल नहि करऽ देलकै। ई तऽ हमरा मलकाइन जकाँ फुरबै छै, अपना करबे नहि करै छै। आ चूसा लाल ओकरे बात पतिया गेलै। छोड़ि दै छै कुल्हाल, ओहिना भूखल जाइ छै, बेटा खेबे नहि करतै। एहि चूल्हा हम कए कऽ की करबै? राखि दै छियै मोनक खोल। बेटे ने खेतै, ओ पीस भुखले चलि गेलै तऽ हम खा कऽ की करबै? भनसा कए कऽ आब हम की करबै एगो ई अंगना में ई अगराही लगा दे छै आगि लगौनिया बुझली जाइ छै हमहूँ छोड़ि कऽ बैठ रहबै जब बेटे ऑफिस भुखले चलि गेलै तऽ हम कए कऽ की करबै हम खा कऽ की करबै नहि करबै नहि खेबै जाइ छियै बैठ रहबै हमहूँ जा जा ओहि ना रह जा। अरे बाप रे बाप एगो आगि लगौनिया केना कऽ कह गेलै गए रुक सुधर लाबै सोहारी लाबै तऽ बाप रे बाप भूख जे लागि जाइ छै भोरे पानि पी लेने छली ताहि दुआरे गैस्ट्रिक सब बचेला पानि पी लै छी चूना लगा के लाबै कतऽ गेलौ कनिया लाबा खाना कनि कह कहि नहीं नहीं पुतोह से मांगह न सब हम बूढ़ भेलियै हम नहि सकबै कुल्हा लऽ सब दिना नहि करै छै नहि उठै छै हमरा फुरा दै छै हम नहि सकै छी गै हम की कहै तोरा छथिन बाबू नहि सकै छियै हम कही न लौ तो की कहथिन लौते कथी लाबे लाबऽ ने सोहारी तोहारी जे बनल छला बनबे ला गेलियै भनसा बुढ़िया नहि देलकै भनसा पकबै ला बेटा चलि गेलै भुखले हम की करी घर में काम धंधा कए के बैठल छी असगरे चुपचाप आरो तोरी के झगड़ा होइ छै एकरा दुनू के भूखल रह पड़ै छै बीच में हमरा गेलै आइ गए खैह सब दिन के कठिन नियम बना लेने छी कि खाने पकबै बेर में झगड़ा हेतै खाने पकबै बेर में झगड़ा हेतै खाना नहि खेबै तऽ कोन काम कर सकबै कहता पुतोह केहन लाबल हमरा गेलै कुल्हा लए कहै लए की तरकारी बना रोटी बना भात बना चटनी बना तरुआ भुजवा कर ओ सुतल रहै छै तऽ हमहूँ आब नहि सकबऽ बूढ़ भेलियै मन खराब हेतै जमानो में सबटा के हम कए के खाय लए देलियै आ बूढ़ो भेलियै हम कुल्हा धेने रहबै ई दुख हमरा लगले छै अच्छा नहि कहै छी, करबऽ हम। हम मांगै छी आ जा देतै। पुतोह से मांग के खा कनिये लाबऽ के जा। से कर। नहि पुड़िया पकड़ के की जाने की पकड़ के नहि पकड़ के तोरा नहि भेलै पकवान नहीं देलकै चूल्ही बुढ़िया लग बुढ़िया जाय बुढ़िया बुढ़िया बूढ़ो तऽ मरे मरतो तब तऽ खाना पकौतै चूल्ही लग नहीं जाय देलकै बाबू नहि जा देलकै हम नहि बुझै छियै जा नहि देलकै के के जा नहि देलकै जा नहि देलकै कोई नहीं है जतऽ नहि कहै छै चल तब चलि जाइ छै जतऽ कहले नहि जो नहि जो ततऽ चलि जाइ छै जाइ छै कि नहि जाइ छै आ चूल्ही लए कहूँ नहि जाइ देतै आँय कहै नहीं छलै जाय देलकै की? झगड़ा करैत रहे हमरा से झगड़ा करै छै तेना बड़ ने अपना के बात केहन जुआल बजलै की कहै छै नहि करबै हम लोगे अंगना सब मांगि के खाय कही कते जा डाल बड़ चट। कते लोक दे दाइ छै देखी न हमरा घर में कते लोक दे दाइ छै देखी न तखन ते करै नहि ने छै सुना एकेटा बात दोसरे के घर में पेट पलता से जा बुझलक ना हमरा घर में नहीं रह किया देबै से हम जा रह देबै एकरा हम घर में नहीं रह जाय नहीं रह दै छै सब दिन हमर बेटा भूखले जाइया ऑफिस शायद कही जाय दिन से आइयो नहीं खेलकै ना भूखले चलि गेलै भूखले छोड़ा कहता क्या दिन तक ई भूखले जाइत रहते क्या दिन तक घर से कहूँ भूखले जेते आदमी गेलिए करे लए कहलिए बेटा भूखले चलि गेलै ऑफिस तक के खेतै अच्छा। हमहूँ छोड़ि देलियै ले बेटा भूखले गेलै काम करे तऽ हमहूँ नहि खेबै आइ देखै छियै जाहि दिन से हमरा हम नहि घर में हमरा गेलै की हँ मतलब छै? ताहि दिन से हमर अरे छोड़ बेटा भूखले ऑफिस जाइया भूखले केकर केकर करना करनी छै केकर करनी छै आय कहलिए के के लाबलिए पुतोह सबके खाना बना के देतै सबके कपड़ा के लिए कब भनसा कर क्या मतलब भनसा करला आ बेसी बच्चे से अखनी पर तू हमरा फुरबै छली फुरबै थरी बड़ तखनी सब बजै छी भनसा करके क्या देले करेला आ ये अहाँ के देखा दै छी आबै बेटा नहीं अहाँ के घर से निकाल ली तो फेर ना हमर नाम तोरा के हम दरभंगा घर से बिना निकालला नहीं छोड़बू हम अहाँ के नहीं छोड़बू हम अहाँ के घर से नहीं निकाल ली तो फेर ना हमर नाम आज दरभंगा तक के के निकले छै घर से तो देख ले आज भाई तोही रहबी घर में कि हमही रहबै बाहर आबऽ दियौ बेटा के आइ अहीं रहबै कि हमही रहबै घर में देखा दै छी कोई नहीं आने तऽ हरा शंखनी अंगना में हरमा उठा के हमर बेटा भूखले चलि गेलै ऑफिस सब दिन छोड़ा भूखले जाइ छै जे दिन सकरा क्या के लाबलियै घर में केना के फौका बेदरा भरि दिना ऑफिस में भूखले रहतै मन लगतै काम करे एकरा एकरा तऽ हम घर से निकालि के तोरा हम रहबो रह तू ठहर रह आबऽ दही तोरा जब छोड़ा राखतौ जाय घर में तऽ हम चलि जाइत रहबै जतऽ मन हेतै ततऽ चलि जेबै निकलि कऽ एहि घर आसरा सब निकलि जेबै चलि जाइत रहबै हैया देखी दाइलो हरा गेल ई खबर हमरा लड़ैत लड़ैत देहमे शक नहि रह देने एना रहना जो की हाथ ओहि दालिसँ हमरा ई ढेरी जे छै अङ्गनामे राखल के कहतौ बड़ामे कसबै ओहिना रहैया ओहिना उजरो कि पुजरो कुछो।